दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम में विशेष प्रसंग पर बातचीत होइत रहे, विभिन्न सरोकार पर बातचीत करैत रहै छी विभिन्न अतिथिक संग जे हमरा सबके लेल विशेष व्यक्तित्व रहै छथिन। आजुक सरोकार कही संदर्भ कही नेपाल विद्युत प्राधिकरण ऊपर संगीन आरोप छै। जनकपुर धाम कुआरामपुर में जे 2 गोटे के मृत्यु भेलै करेंट लागि कऽ, तकर बाद धनुषा के सबैला नगरपालिका कोठिया बल्टिया में 6 गोटे के मृत्यु भेलै। जनता मात्रे नहीं संघीय मंत्री सेहो आरोप लगेने छथिन जे नेपाल विद्युत प्राधिकरण के लापरवाही छै, पोल के तार सब बहुत नीचा छै, ताहि दुआरे एहन घटना सब घटै छै। आजुक हमरा सबक अतिथि छथि इंजीनियर सूर्य नारायण मंडल जी, जे नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर वितरण केंद्र के प्रमुख छथि। स्वागत है सर कार्यक्रम में। धन्यवाद, अपन टीवी के बहुत बहुत धन्यवाद। हम फिर से जोड़ब सर, अपने सब ऊपर संगीन आरोपी जे ई करेंट लागि कऽ 8 गोटे के, 2 गोटे के, तकर बाद 6 गोटे के मृत्यु भेलै, ई नेपाल विद्युत प्राधिकरण वा कहीं अपने सबके लापरवाही से भेलै से आरोप लागि रहल है। सबसे पहले हम एज ए वितरण केंद्र प्रमुख नेपाल विद्युत प्राधिकरण के तरफ से और व्यक्तिगत तरफ से भी जिनकर दुखद घटना भेलै ओहि घटना प्रति हार्दिक संवेदना व्यक्त करय चाहै छी। और अपने के जे प्रश्न अछि कि विद्युत प्राधिकरण के लापरवाही, एहि संदर्भ में हम अपने के हम प्रश्न कऽ दिअ कि बहुत जगह अपने के हमरा सबके पोल में सपोर्ट देवे वाला जे स्टे होइ छै ओ स्टे अपने के विद्युत गैर विद्युत प्राधिकरण कहल जाय के आदमी सब ओ सपोर्ट सब अपने के काटि दै छै। रामपुर के घटना आ जहाँ तक एना तऽ हमरा वितरण केंद्र के नहीं छै कोठिया बल्टिया के घटना, लेकिन ओहू ठाम अपने के स्टे काटल आ सड़क भरल के अवस्था। ई कह चाहै छी अपने के कि अखन जहियासँ जे स्थानीय तह के जे चुनाव भऽ के जे नया स्थानीय सरकार सब जे एलखिन हँ तऽ जगह जगह अपने के रोड सब विस्तार भऽ रहल छै आ रास्ता अपने के ऊँच कऽ रहल छै, ढलान भऽ रहल छै। तऽ आ पुरनका पोल गाड़ल छै, तऽ पुरनका पोल गाड़ल में जे तार के पहले जे हाइट मेंटेन रहे, क्लियरेंस मेंटेन रहे, आब जे नया सड़क बनेबै ढलान करबै या माटि देबै तो स्वाभाविक रूप से वो कम हेतै। तऽ हमरा विद्युत प्राधिकरण से की अनुरोध अछि कि ओ काज करै छी, बहुत बढ़िआँ काज अछि, लेकिन समय पर विद्युत प्राधिकरण के सेहो जानकारी करा देल जाओ आ ओहिमे किछु अपनो सब सहयोग कऽ देल जाओ। के लागि तऽ विद्युत प्राधिकरण के एक किस्मसँ संरचना पहिने निर्माण भऽ चुकल छै तऽ उनका पुनः सारमे आ बनाबऽमे खर्च लगै छै। तऽ जे निकाय सड़क बनबै छै, जे निकाय सड़कके सुदृढ़ करै छथि, वएह निकाय किछु पैसा विद्युत प्राधिकरणमे नहि तऽ मतलब विद्युत प्राधिकरणके जे संरचना व्यवस्थापन करऽमे जे खर्च लगतै ओहिमे किछु सहयोग कऽ कऽ ओकरा हाइट मेंटेन केना भऽ सकैए प्राविधिक रूपसँ विद्युत प्राधिकरण सहयोग करैके लागि तैयार छै आ अपनहु सबके जे सहयोग रहतै तऽ ओ हमसब हाइट मेंटेन कऽ देबै। एकटा दुर्घटना न्यूनीकरण ओहिठामसँ हेतै। अखन जे भऽ रहल छै अपनेके देख रहल छै, एकटा ओहिके कारणसँ गैप कम छै। दोसरमे जे रस्ता पैरा होइते हमरा सबके पोल गाड़ल छै आ रस्ता पैरा सगतरि अपनेके सीधा नहि छै। जाहिठाम अपनेके रस्ता पैरा जे बांगो छै कनि कर्व टाइप के छै ओहिठाम अपने के पोल जे लगै छै ओहि पोल में अपने के स्टे सेट लगाबऽ पड़ै छै पोल के रोकऽ के लागि, सपोर्ट देबऽ के लागि जे पोल नहि टेढ़ होइ। आ ओ स्टे काटि देला के कारण से जे पोल अपने के सीधा रहै छै ओ पोल अपने के टेढ़ भऽ जाइ छै आ टेढ़ जखने जे होइ छै तऽ ओ पिन पर जे तार जे रहै छै ओ तार कखनो छिटकि कऽ चैनल पर आ पोल पर पड़ऽ के संभावना रहै छै, तहु दुआरे दुर्घटना होइ छै। आ अपने के जहाँ तक कुआ रामपुर आ कोठिया बल्टिया के बात के लिए तऽ ओहूठाम स्टे के समस्या छै, सड़क बनाबऽ के क्रम में स्टे काटि देने छै। आ जहाँ तक रहलै ओ लापरवाही के बात तऽ विद्युत प्राधिकरण में जनकपुर वितरण केंद्र में करीब करीब 5 से 6 हजार पोल छै आ ओ अपने के कुआ रामपुर के केस में कहल जाए तो वो कनिक मेन सड़क से कनिक चौड़ी टाइप वाला जगह छै, तो सभे जगह विद्युत प्राधिकरण के नजर नहीं पहुँच सकैए। तैं हम अपने के चैनल से हम की अनुरोध करऽ चाहै छी कि कहीं कतौ एहन यदि जे अपने देखै छी विद्युत प्राधिकरण के एहिठाम पहुँचलासँ सुदृढ़ भऽ सकै छै तऽ कृपया विद्युत प्राधिकरण के फोन नंबर छै, ओहि फोन नंबरमे अपने फोन कऽ कऽ हाकिमसँ भेंट कऽ, चाहे कोनो साथी भाइके भेंट कऽ, चाहे कोनो माध्यमसँ हमरा सबके यदि ओ खबर पुगा दै छी तऽ ओ सब कखनो हमसब सुधार करैके लागि तैयार छी। लाइन कटै छै सर जी, तऽ कैला लाइन कटलै, कखन एतै से फोन करैला फोन करै छथि जी जनता सब वा कहै सेवाग्राही सब, तऽ फोने नहि उठै छै। हम अपने के प्रश्न कर दिया, अपने सब लैंडलाइन फोन में अपने सब फोन करते हेबै 5 20 306 में, जे अपने के ई जे भारतक प्रधानमंत्री के जे विजिट रहे ओहि समय में अपने के जे रोड विस्तार भेलै, ओहि विस्तार होए के क्रम में मुरली चौक में जे कैबिनेट रहे टेलीफोन के, वो टेलीफोन के कैबिनेट ओहि समय में हटायल गेलै। ओही समयसँ कि ओहिसँ एक आध महीना पहिले से अपने के टेलीफोन अवरुद्ध छै, ताहि दुआरे लैंडलाइन नहि लगै छै। तऽ हमरा सबके अपने के ओहिठाम मोबाइल फोन नो लाइट में राखि देने छियै, ओहि मोबाइल फोन में अपने कयल जा सकै। फोन रिसीव नहि होइ छै से उपराग रहै छै कि विद्युत प्राधिकरण में कोनो पर्पज से फोन करू तऽ फोन रिसीव नहीं भेल। लैंडलाइन फोन तऽ अपने के छैहे नहीं, वो रिंग टोन जाइत हेतै मोबाइलो में। मोबाइल में तऽ सकभर हमरो मोबाइल में कयला से हेतै। हमर नंबर हम अपने के माध्यम से कहि दै छी कि 5 98 5 40 22 614 ऑफिस के नंबर छै। नो लाइट के फोन छै 98 44 5 36 776। एहिमे अपने फोन कऽ कऽ कखनो चाहे कोनो इंजीनियर के चाहे कोनो साथी भाई कर्मचारी चिन्हा जाने रहै छै उनको कयला से हेतै। हमसब कखनो सेवा करैके लागि तैयार छी, 24 घंटा हमसब निरंतर रहै छी सेवा करै। अच्छा, अपने ई कहलियै जे सड़क में जे माटि थपै छै, ग्रेवल थपै छै, तकर बाद पीपीसी केलक तऽ हाइट बढ़ि जाइ छै, तऽ गैप कम भऽ गेल, एकदम सही छै। लेकिन 11,000 वोल्ट के जे वायर सब रहै छै से, तकर बाद जनरल वायर सब, ओकरो सबके देखैत रहै छै दूटा पोल के भीतर में एकदम लटकल रहल, एन्ना एन्ना रहल, नीचा में रहल, उ समस्या सब तत्काले टाइट कऽ कऽ ओकरा कनिक तनका देली, मतलब अथी कऽ देली, सेहो सब नहि भेल रहै छै ने तऽ गाँव में प्राय कऽ कऽ। जी, हम अपने के जानकारी करा दिए कि गत आर्थिक वर्ष में एहन काम हम सब अधिकतम केली। अधिकतम एहि माने में हम कह चाहै छी जेना जनकपुर उप महानगरपालिका में मात्रे हम सब 80 किलोमीटर पातर तार के हटा कऽ मोट तार रखली, जे वो तार कम से कम नहीं गिरे, गिर कऽ आदमी के मानवीय दुर्घटना और बेसी भऽ सकैए। 70 किलोमीटर हम सब जनकपुर उप महानगरपालिका में अपग्रेड केली। तकरा बाद में नियमित रूपसँ कतहु हमरा सबके नजर पड़ि जाइए, हमरा सबके स्टाफ अपने के जे जानकारी दैए तऽ तुरंत हम सब स्टे सेट लगा देली, तार के तनका देली। अखनो ओ नियमित भऽ रहल छै, जेना बजट रहै छै ओहि बमोजिम हमसब करि रहल छी। जेना आइयो अपने के CT1 आ CT3 feeder 12 बजेसँ 5 बजे तक हमसब शटडाउन छलियै, लाइन नहि छल अपने के ओहि क्षेत्रमे। वएह सुधारके क्रममे अपने के जे शुभ चौक मिल्स एरिया में 3 जगह, अपने के राम मंदिर लगन आइ 1 जगह, काल्हि खन अपने के पिरारी चौक में, ई हमरा सबके नियमित शेड्यूल छै आ ओहि बमोजिम हम सब अपने के काज करते रहै छी ई समय देख कऽ। अच्छा, ई घटना जे भेलै सर, एहिमे विभिन्न बात सब आबि रहल छै। ओना कोआरामपुर में जे 2 गोटेके मृत्यु भेलै, प्रदेश सरकार 1 लाख रुपैआ तत्काले राहत सहयोग, तकर बाद हुनका सबके श्रीमती सबके जागीर के बात सेहो आबि रहल छै, नौकरी के। ई घटना भेलै ताहिमे मंत्रीजी सेहो आयल छलखिन, संघीय मंत्री मातृका प्रसाद यादव जी, ओ समेत कहलखिन जे कुलमान घिसिंग, तकर बाद ऊर्जा मंत्री संगे बातचीत भेल, ओ सब की करै छथि। एहिमे क्षतिपूर्तिके व्यवस्था की होइ छै, केना होइ छै, पबै छै कि नहि एहन घटना सबमे? क्षतिपूर्ति हमरा सबके एकटा विनियमावली छै, ओहि क्षतिपूर्तिके विनियमावली अनुसार अपनेके व्यवस्था छै। जेकर मृत्यु भऽ जाइ छै हुनकर क्रिया खर्च समेत 5 लाख रुपैआ, आ कोनो अंग भंग होइ छै तऽ ओकर रकम छुटि आयल छै, आ उपचारमे जे लागऽके खर्च होइ छै ओ अपनेके विद्युत प्राधिकरणसँ देल जाइ छै। ई हमरा सबके विद्युत दुर्घटना विनियमावली छै, ओहि बमोजिम अपनेके क्षतिपूर्तिके व्यवस्था छै, ओकर प्रोसेस छै। जी, प्रोसेस छै। ओ प्रोसेसमे अपनेके अपने से लऽ कऽ संघ तक के ओकरा प्रमाणित करऽ पड़तै, तकर बाद जी हमसब मतलब स्थानीय ऑफिस होइ छै ओ अपनेके फाइल उठेलक आ क्षेत्रीय होइत अपनेके काठमाण्डू गेल, ओहिठामसँ प्रमाणित भऽ कऽ आयल, स्वीकृत भऽ कऽ आयल, तखन स्थानीय लेवलसँ अपनेके हुनका सबके क्षतिपूर्ति मिलै छै। एखन अपने सबके चुनौती की की बुझाइए? आब जेना तार सब तऽ अपने कतबो कहबै सर तऽ तार सब लूज रहै छै गाँव घरमे, अपने लग बजट नहि होतै यावत बात भऽ सकैए। आइ मंत्री जी कहलखिन जे तीनू तहके सरकारके लापरवाही छै, स्थानीय सरकार से भऽ गेल, वार्ड अध्यक्ष के कमिटी में हमरा वार्ड में कत खतरा छै, कत एकदम नीचा छै तार, से ओकरा जानकारी नहीं रहै छै। खाली सड़क बनायब, बजट कतऽसँ लायब, ढोआ केना खायब, से रहै छै, मंत्रिये जी कहलखिन। तकर बाद प्रदेश सरकार अखन बाते छोड़ू, प्रदेश सरकार के हमरा अधिकार नहि चाहे किछु होइ। संघीय सरकार सेहो बेसी बजट नहि दै छै, तार नहि दै छै, तऽ दौ कतऽसँ विद्युत प्राधिकरण, सब बात कहलखिन। ओ वास्तवमे छै समस्या की, किएक तऽ जनकपुर के हाकिम भऽ कऽ अपने सब जकाँ मधेसिए सब आबि रहल छै, जी सब हाकिम सब मधेसी, तऽ फेर कतऽ छै समस्या, कैला नहि तार पुगै छै, पोल पुगै छै? अपने के हम प्रश्न कऽ दिअ जे माननीय मंत्री जी के जे कहऽ के आशय छलै, तीनू तरह के जिम्मेवारी भी आ तीनू तरह के कमजोरी, दुनू बात कहलखिन हँ। ई कमजोरी एहि माने में कि जेना अपने प्रश्ने में अपने उत्तरो कहि देलियै कि वो स्थानीय तह के भी जिम्मेवारी छै कि हमरा वार्डा में वार्ड अध्यक्ष के बुझऽ पड़लै ने जतऽ खतरा छै हमरा वार्ड। एकदम सही बात अपने कहि रहल छी कि नगरपालिका आ गाउँपालिका चाहे उप महानगरपालिका किएक नहि हुए, सब गोटे के मालूम छै कि हमरा एहि जगह पर स्टे काटि देने छै। अपने के हम जानकारी करा दिए कि गाँव में खासकर अपने के जतेक पोल में स्टे रहै छै लागल, आ जनकपुर में भी अपने के सौ जगह हम देखाबि सकै छी कि पोल हम सब पोल में स्टे देने छी, मुदा स्टे काटि देने छै, तार एहिना लटकल छै। हम सब जे सपोर्ट रखै छी तऽ हम सब तऽ नहि कटने छी, ओ तऽ जिनका घरके आगाँमे पड़ै छै चाहे जिनका अप्ठ्यारो बुझाइत हेतै वएह सब कटने छै। तऽ कमसँ कम स्थानीय तहके जिम्मेवारी बनै छै कि आब सम्पूर्ण बजट, जेना अपने कहलियै कि संघके भी ओतेक बजट नहि रहै छै तऽ कतऽ सब बजट देत, तऽ अखन तऽ स्थानीय तहमे भी मारे बजट चलि आयल छै, तऽ ओ बजट लगा कऽ विद्युत प्राधिकरणसँ सहकार्य कऽ कऽ यदि कहै कि सर अपने सब मतलब में स्टे सेट देल जाए, जाला के हम व्यवस्था कऽ देबै, चाहे अपने सब जाला देल जाए, सामान के हम व्यवस्था कऽ दी, चाहे वो देख कऽ हमरा सबके बजट से भेलै तऽ हमही सब कऽ देबै, हमरा सबके बजट से नहि भेलै तऽ हमसब क्लियर कहि देब कि हमरा सबके एतेक पैसा अछि, हमरा सबके जिला भरिमे काज करऽके, एहिमे किछु अपने सब सेहो सहयोग कयल देल जाए। तऽ ओहि मानेमे हुनका सबके मतलब लापरवाहीके बात भेलै। आ जहाँ तक रहलै बजटके बात, तऽ स्थानीय तह तऽ अखन बजटसँ परिपूर्ण छै, बहुत जगह अपनेके पोल तार खरीद कऽ कऽ सिंचाइमे ओ सब लगाबि रहल छै, ट्रांसफार्मर खरीद कऽ रहल छै, तऽ अहूमे तऽ लगाबि सकै छथि ने, मरम्मतो सम्भारमे तऽ लगाबि सकै छथि ने। तऽ एहि मानेमे स्थानीय तहके अपनेके लापरवाही कही आ चाहे वो बजट के मतलब तार के काज छै तऽ विद्युत प्राधिकरण देखतै देखतै से से हमरा वार्ड में कोनो दुर्घटनो के संभावना छै, खतरा छै, तऽ हमरा कोनो मतलब नहि, ओकर काज छै से होइ छै जेना बुझाय हमरा। जी उनका सबके तर्क सएह छै, तऽ कम से कम हमरा सबके जानकारी करा दियौ प्लीज। हम विनती करै छी, हम विशेष अनुरोध करऽ चाहै छी अपने के टेलीविजन से आइए के मितिमे कि यदि ओहन कतौ दुर्घटना होयवला जोखिम अछि, चाहे नया अपने के पोल तार चाही, तऽ केना कऽ विद्युत प्राधिकरण के मिलकर काज करब से बैठ कऽ सहकार्य करैके लागि विद्युत प्राधिकरण तैयार छै, अगाडि बढ़तै। जहाँ तक अपने प्रदेश के बात कहलियै तऽ अखन तक नेपाल विद्युत प्राधिकरण अपने के प्रदेश के मातहतमे नहि गेल अवस्था छै, ताहि दुआरे प्रदेश सरकारसँ लगानी करैके आ चाहे ओकरा सुधार करैके चाहे सरकारके बात नहि भेलै। केंद्रीय बात अपने कहलियै, केंद्रीय में हमरा सबके 1 साल के लागि लिमिटेड बजट दऽ कऽ बजट टोकि कऽ अपने के साउन में बजट अबै छै स्वीकृत। अच्छा, मरम्मत संभार में कतेक बजट अबै छै सेहो कहि देल जेतै सर? मरम्मत संभार में जेना जनकपुर में प्राय 1 करोड़ के हाराहारी में कहियो 80 लाख कहियो 70 लाख जी हमरा सबके ऑफिस में आयल, ओकरा 1 साल के चलाबऽ के रहै छै सामान पूरा जिला में जी, सामान प्लस जाला समेत कऽ करै छै ओ, ओहिमे सामानो के पाइ रहै छै आ काज जे करतै तकर जलो के रहै छै, तऽ करीब करीब 1 करोड़ के हाराहारी में रहै छै। दोसर बात अपने के जे केंद्रीय बजट के बात कहलियै अपने, तऽ नेपाल विद्युत प्राधिकरण के एम छै अपने के लक्ष्य रखने छै कि धीरे धीरे ओ जे नंगा तार छै से जे विद्युतीकरण हम सब करै छी गाँव घर में, ओ नंगा तार से नहि कऽ कऽ ओ ABC एकटा केबल होइ छै जे चारू फेज के तार एकेठाम बेरल रहै छै, ओहन ABC केबल राखी जाहिसँ दुर्घटना न्यून होइ, वो अपने के लो वोल्टेज साइड में। जहाँ तक हाई वोल्टेज के बात छै 11 kV के बात आ 33 kV के बात, तऽ जाहिठाम जाहिठाम कम से कम चौक चौराहा छै आ रोड के क्रॉसिंग छै ओहिठाम अंडरग्राउंड कयल जाय, तत्काल ओतेक करऽ के नेपाल सरकार के लक्ष्य छै। काठमांडू में अपने के संपूर्ण संरचना अंडरग्राउंड करे के एकटा शुरुआती कार्यक्रम टेंडर निकालने छथि, मुदा काठमांडू में अंडरग्राउंड कहीं संभव नहीं छै। ताहि दुआरे हम ई अपने के चैनल से हम संपूर्ण जनता में, दर्शक में और ग्राहक में ई हम संदेश देबऽ चाहै छी कि कवर लगनाइ, कवर तार होनाइ एच टी में एल टी में आइए के डेट में संभव नहीं छै, बहुत खर्चालू चीज छै। वो धीरे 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 होइते जेतै। आ एहन किसिम के अपने के टेंडर भी निकालि चुकल छै, 5000 किलोमीटर एबीसी खरीद कर रहल छै नेपाल विद्युत प्राधिकरण। तऽ ओहिमे से किछु एतै तऽ चौक चौरा पर लगायल जा सकैए। आ वो किछु हमरा लगन छै 100-200 मीटर तऽ जतऽ सकै छी ततऽ तऽ हम लगाबिए रहल छी। अपने एक समय रहे सर, नेपाल विद्युत प्राधिकरण घाटा में रहे से हल्ला रहे जी। आफ्टर कुलमान घिसिङ जी लोड सेडिङ गेलै, फायदामे सेहो चलि एलै, टेलीकॉम जकाँ एकर प्रगति छै आब से सुनऽमे आबि रहल छै। हम एहि दुआरे जोड़ै छी, एतऽ बेर बेर अपने सब जकाँ मधेसी हाकिम सब अबै छै। अपने सब उपरा की रहै छै जे जनकपुरसँ विभेद होइ छै, तराई मधेससँ जानकी मन्दिरमे सङ्घीय सरकार बजट नहि दै छै, ई ओ छै। हम ई बुझऽ चाहलियै जे पहाड़मे ओतेक बड़का बड़का हाइट सब पर ओतेक नीक वायरिंग भेल रहै छै, पोल स्टैंड रहै छै, मतलब खाड़ रहै छै, ओतेक नीक व्यवस्थित रहै छै वायरिंग कनेक्शन कही। तराई मधेसमे रहै छै झोप्पा तार सबके। अखिनतो जाउ अहाँ गाँव घर दिस तऽ चौरीके पोल सब तऽ कोनो एकदम सीधा स्ट्रेट नहि रहै छै, कोनो एना रहल कोनो एना रहल। अपने सबके बजटमे सेहो विभेद करै केना, मतलब जे डिस्ट्रीब्यूशन होइ छै ने बजट विद्युत प्राधिकरण के केंद्र सबमे, ओहि सबमे केना छै पहाड़ मधेसमे? ओहिमे कोनो विभेद नहि रहै छै। ग्राहक के अवस्था देख कऽ आ भौगोलिक अवस्था देख कऽ, दुनू अवस्था देख कऽ अपने के बजट छुकियाल जाइ छै ओहिमे। ओ तऽ ऑब्वियसली तराई मधेसमे बेसी भेलै ग्राहक जी, बजट बेसी रहऽके चाही, बेसी रहऽके चाही। कुछ पहाड़ के जिला सब बेसियो रहै छै। आ जाहिठाम अपने के सॉरी कुछ नया जिला सब छै जाहिमे विद्युतीकरण अपने के बाकी छै, ओहि जगह किछु बेसियो रहै छै, बेसी लगानी रहै छै। दोसर चीज अपने के क्लियर कऽ दिअ कि अपने जे कहलियै कि झुप्पा रहै छै बेसी, तऽ अपने काठमांडूमे विचार कयल जेतै कि काठमांडूमे आओर बेसी झुप्पा रहै छै, एहिठाम तऽ कम अछि, काठमांडूमे आओर बेसी झुप्पा रहै छै। आ पहाड़के बात कहलियै तऽ ओहिठाम अपनेके जमा 2टा तार रहै छै। आ स्टेट देखऽके कारण की रहै छै, पहाड़मे अपनेके एकटा हाइटमे रहल आ एकटा अपनेके लोमे रहल पोल, तऽ अपनेके पोल तार जे होइ छै से एकदम सीधा देखायके एकटा कारण ओहो छै। जहाँ तक लतरल बात कहलियै, झुप्पा कहलियै, टेलीकॉमके तार कहलियै, चाहे ऑपरेटर सबके डिस्क सबके तार कही, तऽ काठमांडूमे जे घना बस्ती छै ओहिठाम आओर विशेष छै। काठमांडुओमे अपनेके new road area, Tripureshwar area, Kalanki area एहि सबमे बेसी छै, बाहर फेर कम छै। तेनाहिते अपनेके जनकपुरोमे, तऽ आब जनकपुर राजधानी भऽ गेलै, अपनेके ई बड़का शहर भी छै, ताहि दुआरे जनकपुरमे ओ अपनेके किछु जगह देखाइत हैत, लेकिन ओकरा धीरे धीरे हमसब न्यूनीकरण करिते जा रहल छी, ओकरा व्यवस्थित करिते जा रहल छी। अपनेके हम जानकारी करा दिअ कि एयरपोर्टसँ लऽ कऽ जनकपुर उपमहानगरपालिकाके बात करै छी, एयरपोर्टसँ लऽ कऽ रेलवे स्टेशन तक आ परिक्रमा रोडमे चारू काते अपनेके बोथ साइड हमसब पोलिंग कऽ देने छी। ओ हमरे टाइममे भेलै छै। अपनेके बोथ साइड करऽके मतलब ई भेलै जे अपनेके तार जे आर पार भेल छै, जे क्रॉस भेल छै, ओ क्रॉस नहि रहै। जे अपनेके ई दुखद घटना जे भेलै ओ क्रॉसके चलते ओ कमसँ कम जनकपुरमे क्रॉस नहि हुए, कोनो गाड़ी घोड़ा जाए बड़का चाहे छोटका तऽ ऊपर कोनो तार नहि ठेके, उनका नहि भिड़े, ओहिके चलते पोलिंग एटलीस्ट तऽ हम कऽ देने छी जी, बोथ साइडमे कऽ देने छी। अपने देखल जेतै एयरपोर्टसँ लऽ कऽ रेलवे स्टेशन तक आ परिक्रमा रोडमे सेहो। आब जेनाहिते जेनाहिते बजट एतै तऽ अगिलका आर्थिक वर्षमे तार राखल जेतै, कनेक्शन हटायल जेतै। अपनेके रेलवे स्टेशनसँ लऽ कऽ जनक चौक तक हमसब ओ क्रॉसिंग हटा देने छी। जे एगो आधगो अपने जे तार देखैत होबै ओ टेलीफोनके तार क्रॉस छै, ओ अपने के डिस्क के छै, ओ टीवी के छै, ओ नेटवर्क वाला अथी इंटरनेट वाला तार छै। हमरा सबके विद्युत के तार हटि गेल अछि। अपने के दुर्घटना न्यूनीकरण के बात कही तऽ अपने के हम पुनः जानकारी करा देबऽ चाहै छी। रेलवे स्टेशनसँ लऽ कऽ जनक चौक तक, मतलब पश्चिम साइडसँ हम ओ मुठ्ठा वाला जे कहलियै एबीसी केबल, इंसुलेटेड केबल हम राखि देने छी। जनक चौकसँ लऽ कऽ जानकी मन्दिरसँ लऽ कऽ अपनेके सोनरपट्टी जे कहै छी ओहि क्षेत्रमे सेहो हम ओ नंगा तारके हटा कऽ कवर तार राखि देलियै। एहि बेर हमरा बुझल अछि कि एहि जगह अपनेके बेसी जनघनत्व रहै छै, बेसी भीड़ भाड़ रहै छै, जानकी मन्दिर सनके पवित्र जगह छै, कोनो ने कोनो मेला लगिते रहै छै, ताहि दुआरे हम ओहिठाम केबल राखि देलियै। अपनेके पुनः हम कहि दिअ रामानन्द चौकसँ लऽ कऽ अपनेके 12 बीघा तक ओहूठाम अपनेके दक्षिण साइडसँ एबीसी केबल राखि देने छी। तऽ हम ई कहऽ चाहै छी कि जाहिठाम जाहिठाम बजट हमरा पुगल, सामान पुगल, ओहिठाम धीरे धीरे एहि नंगा तारके हटाबऽके विद्युत प्राधिकरणके लक्ष्य छै आ ओ हटिते जेतै। हम अपने वचनबद्ध छी, हम कमिटमेंट करऽ चाहै छी। जनकपुर उपमहानगरपालिका भीतर वा कही एखन की भऽ गेलै जे स्थानीय सरकार आयल लगते आ विकास निर्माण कते भेटलै नहि बुझल है, लेकिन पोल पोल पर बत्ती भेटलै जनताके। सब गोटे एकटा परम्परा बैसलखिन जब कमतीमे बल्ब बारि देल जाय तऽ रातिमे बल्ब बरै छै, ठीके छै, भरि दिन सेहो बॉल सब बरैत रहै छै, उ खपत की छै, कते छै, उ खपत के तिरै छै, की छै ओकर अथी प्रावधान? हम अपने के जानकारी को दिए, जेना अपने कहलिए प्रश्न में कि स्थानीय तह के सरकार बनते प्रत्येक पोल में बत्ती राख के जे व्यवस्था एकटा लहर एलै, जे लहर एलै वो लहर एक माने में रात के बढ़नाइ तो ठीके बात छै, लेकिन दिनों के बारी छै वो अपने के नेपाल में विद्युत प्राधिकरण में लोड क्राइसिस छै, विद्युत प्राधिकरण में एनर्जी के क्राइसिस छै, एनर्जी के क्राइसिस छै, लोड शेडिंग नहीं होइ छै, ओहि दुआरे फीलिंग नहीं होइ छै। लेकिन लोड शेडिंग केना नहीं होइ छै से हम किछु ग्राहक वर्ग के हम सुनाबऽ चाहै छी अपने के। नेपाल में करीब करीब अखन 1100 मेगावाट अपने के डिमांड छै, जाहिमे 500 से अधिक 550 मेगावाट तक अपने के इंडिया से लाइव के तब हम ऐसा लोड पुगा रहल छी। ओ महगा में भारू पैसा में खरीद करऽ पड़ै छै, आ हमरा सबके नेपाली रुपया बुझाबऽ पड़ै छै तऽ ओ महगा पड़ै छै। तऽ ओ महगा बिजली खरीद कऽ हमसब अपने के लोड शेडिंग नहि कऽ के बत्ती दऽ रहल छी। ओ महगा बत्ती के अपने के राति में बारली तक कुछ हद तक सदुपयोग हेतै, सुरक्षा के लेल ठीक छै जी, सुरक्षा के लागि ठीके हेतै, लेकिन दिनों के बढ़नाइ एकदम ई मतलब व्यवहारिक बात नहि छै। ताहि दुआरे सम्पूर्ण स्थानीय तहके सरकार सब, वार्डा सदस्य, अध्यक्ष लगायत मेयर, उपमेयर, गाउँपालिका अध्यक्ष, उपाध्यक्ष सबके हम विनम्र अनुरोध कर चाहै छी कि कृपया आइए के मितिसँ एना हम अपने के चिट्ठी पठा देने छी सब स्थानीय तहमे कि जे दिनके बत्ती बढ़ैए ओ दिन के कम से कम नहीं बढ़े वाला व्यवस्था बनायल जाए, कि तऽ अपने सब सोलर टाइप के जे स्विच होइ छै से यूज कयल जाए, या नहीं तऽ स्विच लगा देल जाए। तऽ हम पुनः अनुरोध करऽ चाहै छी कि दिन के बढ़े वाला सिस्टम जे छै से आइए के मितिसँ हटा देल जाओ। वो राष्ट्र के वो अनावश्यक लोड छै आ विद्युत प्राधिकरण जनकपुर वितरण केंद्र के वो चुहावट छै वो अपने के, ताहि दुआरे एहन किस्म के काज नहीं कऽ देल जाओ। जहाँ तक अपने कहली कि एकर पैसा केना के तिराइ छै, तऽ एकर सम्पूर्ण पैसा विद्युत प्राधिकरण के एखन तिरऽ पड़ि रहल छै, स्थानीय तहसँ एकोटा पैसा नहि आयल छै। लेकिन जनकपुर उप महानगरपालिका से आर्थिक वर्ष 73-74 साल के जे सड़क बत्ती में जे उठल पैसा रहे वो पैसा के अपने के समर्थन देने छथि, लेकिन 74-75 के नहीं आयल अछि अखन तक, आ और स्थानीय तह के तऽ आयले नहीं अछि। 73-74 में वो सब देने छथि जी, समर्थन देने छथि, पैसा नहीं समर्थन देने छथि। तऽ वो अंतर मंत्रालय अपने के पैसा ट्रांसफर हेतै। तऽ जनकपुर उप महानगरपालिका से आयल अछि, लेकिन अन्य स्थानीय तह से वो नहीं आयल अछि। ताहि दुआरे ई मतलब दिन भरि जते बत्ती बरैत रहै छै उ खर्च तिरै छै विद्युत प्राधिकरण, चाहे ओ ग्राहक से केला नहीं उठबे महंगा कऽ कऽ जी। आ हम एकटा चीज औरो प्रश्न कऽ दिअ कि ओ जे बत्ती लगेने छै वो विद्युत प्राधिकरण के कर्मचारी नहीं लगेने छै, वो स्थानीय तह के इलेक्ट्रिशियन हुए चाहे टेक्नीशियन कोनो लेवल के हुए, वो सब अपने के हमरा सबसे बेगर स्वीकृति, हमरा सबसे बेगर स्वीकृति बिना जोखिम के परवाह करैत, स्विच तक कतौ लागले नहीं छै, लागले नहीं छै, बिना जोखिम के परवाह करैत अपने के वो लगायल गेल छै, जे एकदम जोखिमपूर्ण भी छै आ आर्थिक रूप से हानि। अपना अपने सबसे कोनो समन्वय नहीं, हमरा सबसे कोनो समन्वय नहीं, अपने वो सब टेक्नीशियन राखि कऽ लगबै छथि, किनै छथि, कतेक वाटके किनैए, कतेक दाममे किनैए वा केना कऽ कोन समयमे लगबैए, हमरा सबके कोनो जानकारी नहि अछि। हमसब बार बार अपनेके पत्र लिख कऽ समय पर भेट कऽ कहियो काल फोन कऽ कऽ भी कहै छी ई अपनेके कानून तऽ आ व्यवहारिक तऽ ओ ठीक नहि अछि, अपने एकरा हटायल जाओ। हम पुनः फेर अनुरोध करऽ चाहै छी कि ओ हटा देल जाओ, नहि तऽ ओ राष्ट्रके बहुत घातक चीज छै। पहाड़ोमे विभिन्न जगह छै, काठमांडूमे छै, तऽ ओ सब स्विच लगा हटाबऽ कहै छै कि स्विच लगाबऽ कहै छै? अपने राति कऽ बारल जाओ आ ओकर पैसा तिरल जाओ मीटर लगा कऽ, दिन कऽ बार लेने जाओ, दिन कऽ नहि बढ़ऽवला व्यवस्था बनायल जाओ, ई हमर अनुरोध है। अन्य शहर सब काठमांडू, धरान वा कहीं अन्य नेपाल के शहर सब में जे बढ़ैत रहै छै राति में, तो उ पेमेंट केना करै छै फेर ओकर? ओ सब पेमेंट करै छै। जेनाहिते जनकपुर उप महानगरपालिका के हमसब जे बिल देलियै तो बिल करऽ के हमरा सबके एकटा वैज्ञानिक तरीका छै, ओहि तरीका बमोजिम हमसब बिल करै छी, ओ सब समर्थन दै छै। तेनाहिते अपने के जे विभिन्न नगरपालिका के बात करलियै, अपने धरान, काठमांडू लगायत के विभिन्न शहर सब, ओहि समय अपने के स्विचिंग वाला व्यवस्था छै, ओ स्विचिंग जखन जतऽ चाही ततऽ ओ सब स्विच लगेलक। लेकिन अपना सबके जनकपुर में खास कर कहल जाय विभिन्न स्थानीय तहमे, धनुषा जिला में देखै छियै, इवन 2 नंबर प्रदेशमे हम देखै छी, स्विच पर तऽ लोक के हाथ जेबे नहि करै छै, 12 बेर में हाथ पर गेल तकर बाद में हाथ पर स्विचे नहि, स्विच पर हाथे नहि जाइ छै। आ दोसर चीज हम अपने के और ओहिमे थप कऽ दिअ कि बत्ती जे जखन ओ सब जड़ान करै छै तखन ओ सब नॉन स्टैंडर्ड के तऽ बत्ती रहै छै, दोसरमे फ्लेक्सिबल वायर रहै छै किछु अपनेके। ओ फ्लेक्सिबल वायर यदि हवा बिहाड़िमे कखनो यदि जे टूटि जाय आ अपनेके ओ फेजवला तार टूटि कऽ यदि न्यूट्रलमे पड़ि जाइए, चाहे ओ न्यूट्रलवला कतहु दोसर तारमे फेज टू फेज शॉर्ट भऽ गेलै, तऽ ओहिठाम सेहो दुर्घटना भऽ सकै हवे आ ओ कखनो भऽ सकै हवे। आ हवा बिहाड़िके समय आबि रहल छै आब, माघ फागुन चैत, माघमे तऽ नहि लेकिन फागुन चैतमे हवा हुरी बहऽ लगै छै। ताहि दुआरे एहन काज नहि कऽ कऽ एकरा तुरन्ते रातिके मात्रे बारहवला आ होशियारी पूर्वक विद्युत प्राधिकरणसँ सहकार्य कऽ कऽ मात्रे सड़क बत्तीके काज कयल जाय, से हमर अनुरोध। ई डिश के तकर बाद टेलीकॉम के ई जतेक तार सब रहै छै जी, हमरा बुझाइए अपने सब ओनाहिते तऽ यूज नहि करऽ दैत हेबै पोल, ओकर कोनो प्रावधान तऽ हेतै? हमरा सबके विद्युत वितरण विनावली 2069 में एकटा प्रष्ट व्यवस्था छै अपनेके, जे पोल हमरा सबके यूज करै छै, चाहे ओ कोनो किसिमके केबल तार चाहे होर्डिंग बोर्ड के अभिप्रायसँ पोल जे यूज करै छै ओकरा भाड़ा लेबऽके व्यवस्था छै। ओ भाड़ा 13 के लागि। जनकपुरमे कते इनकम छै अपने सबके ओहिसँ? जनकपुरमे अखन एगो आधगो मतलब इंटरनेट सम्प्रदायक जे ऑफिस छथि ओ तिर रहल छथि, टेलीविजन वाला सब जेना जानकी केबल तिर रहल अछि कुछ, और जगह से हमरा सब बाकी सब चोराइ, हाँ वो नहीं आबि रहल अछि। हमसब सबके पत्र कटने छी, माघ के 3 गते से बिना सूचना हमसब कखनो अहाँ सबके तार खोलि सकै छी, होर्डिंग बोर्ड खोलि सकै छी आ परिपत्र कऽ देने जी जी अटेर यदि जे करब तऽ हमसब डिवाइस फेंक सकै छी, काटि सकै छी, से अपनेके केंद्रसँ भी आ अहूठाम अपनेके हमसब सूचना निकालने रही कि अपने सब नियमित रूपसँ हमरा सबके प्रक्रियामे आबिकऽ भाड़ा टेरल जाउ आ व्यवस्थित भेल जाउ, नहीं तो वो कखनो हटाबि सकैए विद्युत प्राधिकरण। अच्छा, ई बिजली बिल में जे एगो रहै छै सर्विस चार्ज के 125 की समथिंग कते लिखल रहै छै, उ की छै? ओ अपने के हम क्लियर कऽ दिअ, ओ सर्विस चार्ज शब्द आब नहि छै, ओ शब्द आब हटि गेलै। विगत में रहे नहीं रहे वो अपने ठीके कहलियै, विगत में सेवा शुल्क कहि कऽ रहे, लेकिन आइ के डेट में वो अपने के सर्विस चार्ज शब्द हटि कऽ न्यूनतम चार्ज छै। विगतो में पहिले अपने के न्यूनतमे चार्ज रहे आ बीच में एलै सर्विस चार्ज, अखन फेर न्यूनतम चार्ज भऽ गेलै। तऽ न्यूनतम चार्ज अपने के कोन कैटेगरी के ग्राहक छै, मतलब कतेक खपत करऽ वाला ग्राहक छै, कतेक एम्पियर के उनका घर में स्विच लागल छै, ओहि अनुसार वो न्यूनतम चार्ज अपने के तय कयल गेल छै। तऽ ओ अपने के 125 नहि भऽ कऽ कतहु 150 छै, कतहु 175 छै, कतहु 250 छै, विभिन्न किसिम के अपने के रेट छै। ओ लै छै किएक तऽ फेर तऽ ओ एहि दुआरे लै छै अपने के कि जे अपने यूनिट खपत करै छियै ओहि खपत बमोजिम के पैसा तिरनाइ तऽ स्वाभाविक छै, ई तऽ प्राकृतिक बात छै नहि। लेकिन जखन अपने सब घरमे तालचा लगा कऽ कतहु बाहर निकलि जाइ छियै, चाहे कतहु विदामे चलि जाइ छियै, चाहे रातिमे अपनेके सब स्विच ऑफ कऽ कऽ सुति रहै छियै, तखनो हमरा सबके सिस्टम कायमे रहै छै अपनेके घर घरमे, गली गलीमे, चौक चौकमे। तऽ हमरा सबके अपनेके एक तऽ ओ भौतिक संरचना जे छै से कायम रहै छै, दोसरमे अपनेके घरमे जे बत्ती जाइए तऽ हमसब जे सेवा देबऽ जाइ छी अपनेके बत्ती सुदृढ़ करैके लागि हमरा सबके गाड़ी घोड़ा चलै छै विद्युत प्राधिकरणके, ओहिमे मैन पावर 24 घंटा खटल रहै छै, ओहिमे ऑपरेशन खर्च होइ छै, ओहिमे मरम्मत चार्ज लगै छै, ओकर खर्च तऽ आबऽ पड़लै ने। ओ जे न्यूनतम खर्च होइ छै, मिनिमम खर्च होइ छै, ओ मिनिमम खर्च धानके एकटा वैज्ञानिक तरीकासँ विद्युत महसूल निर्धारण आयोग जे छै ओ अपनेके फिक्स केने छै कि अतेक एम्पियर के ग्राहकसँ अतेक रुपया लेल जाय, वएह अपनेके न्यूनतम शुल्क छै, वएह हमसब लै छी। सारा खर्च जनतासँ सेवाग्राहीसँ लै छै अपने सब। विद्युत प्राधिकरण अपनेके व्यापारिक संस्था छै, ताहि दुआरे विद्युत प्राधिकरण नेपाल सरकारके पूर्ण स्वामित्वके संस्था छै आ व्यापारिक संस्था छै, ताहि दुआरे हमसब अपने सबके सेवा दै छी, ओहि दुआरे वएह मात्रे हमसब लै छी, आओर बेसी कोनो नाफामे जायके, बहुत नाफा कमाएके एकर उद्देश्य नहि छै। नाफा कमाए आब तऽ विद्युत प्राधिकरण नाफामे जाइ छै, एकर शुल्क समायोजन केला नहि होइ छै, जेना पेट्रोल सबके होइ छै ने जी, तहिना आब कहै छै जे बहुत फायदामे जा रहल छै नेपाल विद्युत प्राधिकरण, शुल्क समायोजन होतै, यूनिटके शुल्क कनिक घटतियै, से परंपरा केला नहि छै विद्युत प्राधिकरण? हम पुनः जानकारी क टेलीकॉम जाइ छै नाफा में तो विशेष बोनस लबै छै ग्राहक सबके लेल। हम अपने के जानकारी कराबऽ चाहै छी, हमरा सबके एमडी सर छथि आदरणीय कुलमान घिसिंग सर, उनका अयला 2 साल से अधिक भेलै। तऽ पहिनका आर्थिक वर्ष में तऽ घाटे में रहै छै, विगत से घाटा में आबि रहल अछि। आ ई गत आर्थिक वर्ष में अपने के किछु फायदा में घिसिंग सर के समय में वो भेल छै, अपने के बहुत नहि 1 अरब चानचुन मतलब वो नफा में आयल छै जी। तऽ 1 अरब चानचुन जे आयल छै तऽ विद्युत प्राधिकरण के जेना अपने कहलियै ई सुरक्षा वाला बात जे कहलियै विगत में, चाहे हमरा सबके ग्रामीण विद्युतीकरण बढ़ि रहल छै, तकर बादमे हमरा सबके पावर हाउस और थपा रहल छै, तऽ ओहि सबमे अपने के सम्पूर्ण पैसा खर्च भऽ रहल छै। अखनो हम अपने के जानकारी करेलियै विगत में कि 500 मेगावाट तक इंडिया से हम सब खरीद कर रहल छी, तऽ ओ तऽ अपने के रिप्लेस करऽ के बाकिए छै। विद्युत प्राधिकरण अपने 500 मेगावाट और उत्पादन कऽ ली तखन ने अपने के वो रुकि सकैए। ताहि दुआरे ओ जे किछु आमदनी भेल छै ओ अपने के वही समय डाइवर्ट भऽ रहल छै। तऽ जेना अपने टेलीकॉम के नाम लेलियै तऽ टेलीकॉम में जेना बोनस बाँटै छै तऽ ओहन बोनस बाँटऽके अवस्थामे नहि आयल छै। आ बोनस केना बाँटल जाइ छै ओ तऽ आब केंद्रीय स्तरके बात छै, अपन ओ सब ओ टुंगेथिन, हमरा वैसे सरकारके बात ओतेक नहि अछि जी। अपने के वितरण केंद्र के जी कुल मिला के धनुषा जिला के कहल जाय जी चोरी कते होइत रहे, अखन एखन के प्रगति सब अपने के कार्यकाल के बाद के वा कही 1-2 वर्ष के कार्यकाल के बाद के जी, किया तऽ देशे भरि में सुधार भेल छै जी। तब मीटर कते अभाव मतलब वंचित रहे मीटर से जी, कते आदमी के मीटर भेटल छै, प्रगति सब की की छै? अपने के सुना दिअ एकटा एहि आर्थिक वर्ष में एकटा बहुत बड़का उपलब्धि जनकपुर वितरण केंद्र में कही या धनुषा जिला भरि में कही। हम अपने के इहो जानकारी करा दिए कि धनुषा जिला में 3टा वितरण केंद्र छै, एकटा जनकपुर वितरण केंद्र, एकटा सखुआ महेंद्रनगर, आ हाल में भदौ 1 गते बितलहवा भदौ 1 गते से यदुकुहा वितरण केंद्र, 3टा वितरण केंद्र छै। तऽ धनुषा जिला हम एहि दुआरे जोड़ऽ चाहलियै कि धनुषा जिला में अपने के बड़का उपलब्धि की भेल छै कि एकटा जनकपुर से जे यदुकहा जाइ छै शहीद मार्ग भऽ कऽ ओहि बीचमे एकटा बालगंगा जगह छै, ओहि बालगंगा जगहमे 132 के भी के सब स्टेशन अपने के बनि रहल छै, ओ स्वीकृत भऽ चुकल छै, जगह खरीद करऽके प्रक्रियामे छै। अपने के इंजीनियरिंग डिपार्टमेंट सब अपने के आब ओ सर्वे सेहो शुरू भऽ जेतै। 132 के भी के सब स्टेशन धनुषा जिलामे होनाइ ई बहुत बड़का बात छै। बड़का बात एहि मानेमे छै अपने के कि आब ओहिठाम जे सब स्टेशन बनि जाइए तऽ अखन जे बत्ती अपने के झाँप झुप भऽ रहल है, भर पर्दो नहि बुझाइए, ओ बत्ती अपने के भर पर्दो भऽ जेतै। अखन जे ढलके बरसँ लाइन अबै छै पहिले मुजेलिया, मुजेलिये के लाइन जाइ छै अपने के जद्दूकहा, मुजेलिये के लाइन जाइ छै परौल, आ ओ लाइन अपने के बॉर्डर तक जाइ छै, इवेन जयनगर तक जाइ छै। ताहि दुआरे ई लम्बा लाइन भेलाके कारणसँ बत्ती ओतेक रिलायबल नहि छै। आ यदि ओहिठाम जे भऽ जाइ छै अपने के तऽ लाइन सब छोट भऽ जेतै। दोसर अपने के जनकपुर के भविष्य देख कऽ मुजेलिया में जे सब स्टेशन छै वो मुजेलिया सब स्टेशन ओवरलोड छै, गर्मी में अपने के तार कटि के गिर पड़ै छै, तऽ ओकर सब्स्टिट्यूट कही चाहे ओकर परिपूरक एकटा लोहना में सेहो 25 MVA के 33 kV के सब स्टेशन स्वीकृत भऽ चुकल छै, जग्गा सेहो हमरा सबके प्राप्त भऽ चुकल अछि। एकटा जग्गादाता छथि विनोद ठाकुर, ओ अपने के निःशुल्क जग्गा देने छथि हमरा सबके, उनका प्रति हम सेहो धन्यवाद देबऽ चाहै छी। तकरा बादमे ई जे ढलके वर्षसँ जनकपुर जे लाइन अबै छै ओ लाइन अपने के ओवरलोड छै। ओवरलोड लाइनके अपने के हटाबऽके लागि ओहिमे नेपालमे पहिनके एहन जगह छै जाहिमे स्पेशल टाइपके कंडक्टर जे छै से ओ लागि रहल छै, आ ओ अपने के फरवरीसँ शुरू हेतै। एकटा ओ काज, 3टा प्रगति। दोसरमे हमरा सबके आंतरिक जे व्यवस्था छै मीटर रीडिंग करऽके व्यवस्था, हम अपने के सूचना भी निकालने रही अपने के पत्रिका में, टेलीविजन में, तकर बाद में FM में, आ हम सब अपना सबके सूचना पाठ में भी कि एक्के दिन में जे रीडिंग करऽ के जे व्यवस्था छलै अपने के 1000, 1200, 500, 600 ग्राहक के रीडिंग करऽ पड़ै छलै, जे अस्वाभाविक छलै, ओ स्वाभाविक नहि छलै। ताहि दुआरे रीडर सब रीडिंग नहि करऽ सकै छलै, अपने के घर घरमे जायमे लेट भऽ जाइ छलै, ग्राहकके छूट नहि मिलै छलै। हमरा सबके विभिन्न किसिमके गुनासो अबै छलै कि अपने के रीडर नहि जाइए, छूट नहि पबैए, राजस्वके मतलब कहू कि हमरा सबके बेसी तेरऽ पड़ि रहल है। तऽ ओ अपने के व्यवस्थित सेहो हम एहि महीनासँ मतलब 1 साल के मेहनत से करीब करीब ई माघ 1 गते से वो काज अपने के संपन्न भऽ चुकल छै। हमसब मीटर के जे रीडिंग एरिया होइ छै पहिने 23टा छलै, अखन हमसब 50टा बना देने छियै। ओहिके अनुसार कर्मचारी जी जी ओहि अनुसार अपने के आब समय पर अक्कल झुकल एगो आधगो कहीं कतौ छूटि सकैए। यदि केकरो छूटि गेल छै तऽ हमरा ऑफिसमे आबि कऽ सम्पर्क कयलासँ हुनका सबके ओ समस्या जे छै से समाधान भऽ जेतै। आ अक्कल झुकल समस्या आबि सकैए, लेकिन आब आबऽवला महीनासँ मतलब फागुनसँ चैतसँ नियमित रूपसँ सबके घरमे समय पर बिल जेतै, इहो एकटा बड़का सुधारके बात छै। कार्यक्रमके अंत दिस छी, मीटर के समस्या एखनो बहुत जगह में छै। मीटर नहीं भेटल रहे, किछुए दिन पूर्व अपने सब प्रमुख जिलाधिकारी के समन्वय में बहुते गोटे के मीटर दिलिए, वो सब बाकी बकियौता रकम जे सामुदायिक रूप से तीरैत रहथिन, विभिन्न समस्या सब छै। ई समाधान सबके लेल की की छै एखन अपने सबके? अपने के चैनल मार्फत हम जानकारी करा दिए कि अखन विद्युत प्राधिकरण में मीटर के अभाव नहीं छै। हमसब अपना ऑफिस में एकटा सूचना के बोर्ड राखि देने छी कि सिंगल फेज मीटर 7 दिन के भीतर में दर्ता करेला के 7 दिन के भीतर में अपने के मिलत। यदि नहीं मिले, चाहे कोनो कर्मचारी से चाहे कोनो बिचौलिया है वो बीच में पड़ल, तो ओकरा से सतर्क रहू। 7 दिन के भीतर में अपने के सिंगल फेज मीटर मिलत। 3 फेज मीटर जे उद्योग धंधा में जे लगे छै वो अपने के 15 दिन के भीतर में मिलत। ओकर संबंधित इंजीनियर के नंबर ओहि पर लिख देल गेल छै। एकटा बड़का बड़का उद्योग होइ छै 50 के भी से ऊपर वाला, ओहिमे TOD meter लगै छै, वो 1 महीना के भीतर में। अपने के सर्विस तार में कोनो समस्या आयल तऽ विदिन डे, जाहि दिन अपने के सूचना देबै वही दिन। एहन किस्म के कोनो मीटर अपने के जरल तऽ 12 बजे तक अपने के आयल कोनो समस्या तऽ वही दिन, नहीं तऽ 12 बजे के बाद में आयल तऽ ओहिके प्रात भेलै, अपने के वो समाधान भऽ जायत। कहि हमसब एकटा सूचना बोर्ड में सबके नंबर हमसब टाँसि देने छियै। आ दोसर बात अपने के इहो हम जानकारी करा दिअ कि विद्युत प्राधिकरण एहि साल किछु बजट छुटिएने छै विपन्न वर्ग के लागि निःशुल्क मीटर। निःशुल्क मीटर जे दलित छै, विपन्न छै, जकरा मीटरों के पैसा तिरे के मतलब उपाय नहीं छै, अवस्था नहीं छै, ओहन व्यक्तित्व के ओहन जनता के हमसब निःशुल्क मीटर दऽ रहल छी अपने के। ओकर केना छुटिएबै कैटेगरी? कैटेगरी हमरा सबके एकटा स्थानीय तहसँ प्रमाणित भऽ कऽ आबक चाही कि वास्तवमे दलित छै, बहुत विपन्न छै, असक्षम छै, एकरा मीटर देलासँ होतै, एकरा मीटर देबै। तेहन यदि जे हमरा सिफारिश अबैए तऽ ओकरा सबके हम निःशुल्क मीटर दऽ रहल छी। जते सिफारिश हेतै ओते देबै। जी, जतेक हमरा सबके किछु तोकल छै 1200 के हाराहारीमे बुझल जाउ ने जिलामे। जी, हमरा वितरण केंद्र में, जिला भरि नहि, 3 गो वितरण केंद्र छै, तऽ हमरा वितरण केंद्र में 1000-1200 जतेक मीटर हमसब देबऽ सकै छी एकटा आर्थिक वर्ष में। जी जी, एहि आर्थिक वर्ष में ओ ओ एकटा मतलब नीक पक्ष कहल जाय ने। आ ओ सब गोटे के मीटर हुए, कोई मीटर से विमुख नहीं हुए। मीटर नहीं भेटल ताहिके कारण हम चोरी करै छी, ई चीज सुनऽ नहीं पड़े, ओहिके चलते अपने के ई व्यवस्था कयल गेल छै। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपन टीवी के, ये हमरा सबके प्रगति आ ये हाल साल के जे घटना के संबंध में जे प्रश्न पारे के मौका दिले, एहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार दर्शकवृन्द, कार्यक्रम में आजुक हमरा सभक अतिथि छलखिन नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर वितरण केंद्रक प्रमुख इंजीनियर सूर्य नारायण मंडल जी। हिनका संगे विद्युत प्राधिकरण के विषय में एखने भेल धनुषा जिला में भेल विभिन्न घटना सबके विषय में बातचीत भेल। कार्यक्रम के निर्धारित समय सम्पन्न भेल। एखन के लेल सम्पूर्ण यूनिट अपने सबसँ आज्ञा चाहै छी। नमस्कार।